बाबा नहि मानतै तऽ की करबै यौ? नहि मानतै तऽ हम कथी करबै? दुनू गोरा फाँसी लगा लेब, नहि बाबा मानतै तऽ। मरऽ पड़तै। हँ तऽ की करबै, तऽ लास्ट उपाय वएह है। देखै छियै बाबा लग चलू एते ने, लोक बाबाके जाइ पहिले छै, देखै- झड़बै छै, फुकबै छै, सब किछु होइ छै। ठीक है, बाबाके कनि चलू। अपनो सब जाकऽ देखै छियै। ठीक है, चलू देखै छी बाबाके पहिले। ठीक छै, चलू। गोर लगै छी बाबा। नीके। बाबा, गोर लागै छी। बैठू बैठू। माय बाप। हाँ? गार्जियन कोन काम है? बाबा, गार्जियन मम्मी पापा घर में घरे छै। है। अच्छा, ई बात बताओ, अहाँ दुनू के दिक्कत कोन है? हाँ? बाबा, हम शादी करे ला चाहे छियै दुनू हिनका गोरा। से। हमर मम्मी पापा बात नहि नहि मानै मानैया। छै। ओ तऽ टोना टोटका हम दुनू करे के? प्यार करै छियै। टोना टोटका करे के? हँ हँ। बाबा, तें तऽ एलियै हँ सबसँ छुपा कऽ अहाँ लग। देखियौ, जादू मंत्र ला कोनो बात नहि। जादू मंत्र, टोना टोटका तऽ हम कहिए देब, लेकिन बादमे कहीं अहीँके माय बाप चाहे अहीँके माय बाप आ पहिलुका पंडित एहन काम केला करियै, ओखन हमर जिम्मेवारी नहि रहत। बाबा, अहाँ ओकर टेंशन नहि नहि लिअ। लिअ। शादी भऽ जेतै ने, तकर बाद मम्मी पापा बुझतै, तखन कोनो अथी नहि। कोनो अथी नहि हेतै। तऽ बियाह के बाद कोनो अथी नहि। दिक्कत नहि, नहि ने? कोनो दिक्कत नहि मिलजुल छै। भऽ जेतै। बियाह कऽ लेबै, एगो बच्चा भऽ जेतै, मिलजुल। तखन के जुदा करतै हमरा दुनू के? हँ, तऽ हम, हँ, से हम अपन विचार लेली। अहाँ कोन जात छियै? हँ? हम शर्मा छी। अहाँ कोन जात हम छियै? चमार छी। बुझलियै, चमार आ शर्मामे बियाह करै छै, शर्मामे नहि मिलेला से चमार से अथी करै छी। बाबा, प्यार में जात पात नहि देखल जाइ छै। नहि प्यार देखल के जाइ। कोनो जात पात कुल नहि होइ छै। बड़ा प्यार के नशा वाली गेलै लैला मजनू एगो अथी खेल रहे आ तोहर आ एकर मम्मी प्रेम। पापा के पसंद से करबै तखन ने ओहिमे देखल जाइ छै जात पात। प्यार में केना देखियै जात पात? माय बाप कोनो नहि। प्यार के जात कुल कोनो नहि, किछो नहि होइ छै। हँ, प्यार के नशा माय बाप राधा कोनो कृष्णा केना केलखिन हँ प्यार? राधा कृष्णा के प्यार रहे उ एगो युग के आ ई कल युग के प्रेम भेलै। भगवान कऽ सकै छै तऽ हमसब नहि कऽ सकै? अच्छा सुनू, अच्छा जब अहाँ अपन माय बाप के खिया लेबै। नहि हम बाबा, दऽ देबै ओ बाबा। अच्छा नहि दियौ, एहे से मंत्र मारि दिअ। हियाँ से मंत्र मार दिया? हाँ। अच्छा नहीं खुआ पाबो। मंत्र मारबै तऽ भऽ जेतै काम? हँ। हाँ। तोरा अच्छा खियाबे में दिक्कत हेतै, नहि अच्छा नहीं खेतै। खाथिन तऽ तऽ अहाँ कहना। चुप रहू, दालि में चावल में मिला कऽ खुआ देबै। अहाँके जाने गेलियै, कनि कनि जल्दी असर भऽ जेतै, जल्दी बियाह भऽ जेतै। आ यहाँ से मंत्र मारि देतै तऽ बढ़िया रहतै ने, यहाँ से ओहिमे तुरन्ते कनि हो जायत। टाइम लगतै तखन। अच्छा। ठीक है। बाबा, दुनू कऽ दियौ, छतो दऽ दियौ, मंत्रो मारि दियौ। सुनू जल्दी ने। बनि जेतै मंत्र। अच्छा देबै तऽ मिला कऽ अखनिए मंत्र मारबै। मंत्र टेम्पू पकड़तै, चटाक से बाल पट्टी उतरतै, चटाक से अटक हो जेतै फिर। ठीक छै तऽ बाबा, कऽ दियौ। अहाँके जे सुविधा बुझाइए उएह कऽ दियौ। हँ, तऽ देखियौ देखियौ, सुविधा हम करा दै छी। हाथ पर ली, हियाँ से मंत्र मरवा दै छी। हाँ। हियाँ बियाह करबै नहि करबै? पहिले उम्हर थोड़ा असर हुअ दियौ ने कनि। मम्मियो पापा शादीमे रहतै तऽ ठीक रहतै ने। अकेले केना कऽ लियै शादी? पढ़ू ओम। ओम। अपवित्रो। ओम पवित्र। साला बहन छो। काला बाबा। साला बहन, ई कोन कोन मंत्र पढ़बै छियै बाबा? बाबा की मतलब बाबा एक अर्थ हम समझा तऽ बड़का गो शॉर्टकट में एक सेकंड में निकाल दै छी। साला बहन चोत के मतलब होलै सरल सटक रहू। आ आ ओकर मतलब भेलै से कोनो अहाँके वाहन प्रदूषण टक्कर अहाँके प्रेम कभी भी नहि जुदा कऽ सकै है, बुझलियै? ठीक छै बाबा। हँ, हरि हरि। हरि हरि। गंगा नारायण। गंगा नारायण। फुसुर फुसुर। फुसुर फुसुर। नमः नमः। फुसुर फुसुर की नमः। भेलै? पता नहि हमरा। फुसुर फुसुर, अहाँ दुनू चोरौ के बियाह कर ले तऽ फुसुरे फुसुर ने, मतलब प्रेम जुटल। बाबा, ई जल के की करियै? हँ, देह पर छीट लिअ। जा जा, ई की कलियै? बाबा, अहाँ कहलियै जल छीट दे तऽ हम छीट देलियै। जा, तऽ हमरा देह पर किया छीटली? अपना देह पर ने छीट। तऽ अहाँ कहतियै ने अपना अपना देह पर देह पर छीट लिअ। अहाँ छीट कहलियै छीट लिअ देह पर, तऽ हम छीट देलियै। अच्छा छोड़ू, अहाँके दुनू के देह पर हम छीट दै छी तब ने बदला होतै। बाबा केहन काम करै छै? देखियौ, भुटबा से लमकी बह के नहि मिलेबै तऽ बेकार भऽ जेतै। गोर लागू, पाँचो पांडव देवता छै, गोर लागू। अहूँ गोर लागू। तिनका गोर लगिए? हँ। बा देखियौ। देखी यार, देखी ई देखी, जा जा जा। कमहर गोर लगिए? हे पाँचो पांडव साक्षात छथिन। अच्छा, एम्हर। कहियो हे पाँचो पांडव। ये हे पाँचो पाँचो पांडव। पांडव। एहन प्रेम हमर मजबूत कऽ दी। हमर एहन प्रेम मजबूत कऽ दी। केहनो मुसीबत में। केहनो मुसीबत में। केहनो अन्हर में। कोनो केहनो अन्हर में। तूफान में। केहनो केहनो आग में। केहनो केहनो आग में। वर्षा में नहीं टूटे। नहि टूटे। अगर हमारा बॉयफ्रेंड हमारा लातो मारे, अगर बॉयफ्रेंड हमारा घरों से निकाले, चाहे गर्लफ्रेंड हमारा छोड़ के उड़ाइले जाए, तैयो नहीं पड़ी। बुझ गेलियै? जल्दी अहाँके छोड़ि कऽ ई भागल तऽ अहाँ मुसलमान हो कऽ बौए, अहाँके छोड़ि कऽ ई भागल, अहूँ मुसलमाते हो कऽ बौए। गोर लाग, गोर लाग, जाउ आब तनी हमरो गोर लागली तब आशीर्वाद देब। हर बाबा, अहाँके हम गोर किया लागब? आ गे छा छौरी, 2 मिनट तोरा प्रेम ने जुटा देलियो कि हमरा गोर नहीं लगबे? अभिमान करबे तखनिए तोरा दुनू के रिश्ता हम खत्म कर। नहीं बाबा, नहीं बाबा, नहीं एहन बाबा, नहि करू। नहीं। गोर लागै छी बाबा, गोर गोर लागै छी बाबा, गोर निकल लागै रहू, छी। निकल रहू, निकल रहू, जाओ। बाबा, किछो नहि करबै। करबै। जाओ, जाओ। दुनू गोरा के मिला आशीर्वाद के दियौ रखबै। बाबा, हम दुनू मिल के रहब। ठीक। अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छी रे? दुनू भाग के बियाह कलकै है, लेकिन ऐसन ऐसन जेहन कैली तेहन अहाँ सब नहीं करब। हम ने लुखा बाबा रही तो ओकरा दुनू के मिला देलियै। अहाँ सब कहाँ भटकब, हमरा कहाँ कहाँ खोजब? जाओ।